अपने सब ध्यानसँ देखब। राजविराज शहर छै, जहिठिना आदमीके जे हाथ टाङ्ग टूटि सकै छै तेहन किसिमसँ एहिठाम काम चलि रहल छै। अपने सबके देखा रहल छी अखन जे ई रोड सब देख रहल छी, अखन अपने सब देख रहल छी रोड ओहि साइडसँ जे आबै छै मोटरसाइकिल साइकिल आदमी पैदलो चलि सकै छै, मगर एहि साइड की केना छै अपने सबके देखा रहल छी। अखन जे ओहि साइडके दृश्य देखेबे करलहुँ जे केहन छै, एहि कंस्ट्रक्शनके काम केहन भऽ रहल छै से अपने सब देख सकै छियै। आओर घुमाके देखा दियौ तऽ अपने सब देख सकै छियै जे एहि कंस्ट्रक्शनके काम केहन तरीकासँ भऽ रहल छै, जे ओहि कातसँ मोटरसाइकिलसँ एतै तऽ ओहि कातसँ थाह नहि लगतै आदमीके। अखन जेना हम आबै छलियै तऽ हमहूँ अखन गिरतियै। एहिठामके पसले सब छलै, एहिठामके आदमी सब छलै, हमरा हल्ला देलकै तब हम एहिठाम जे छै अखन रुकलियै, नहि तऽ हमरो टाँग हाथ टूटि सकै छलै। तऽ अपने सब देख सकै छियै जे केहन तरीकासँ एहिठाम केने छै। ओहि साइडसँ तऽ माटि भरिकऽ सेव कए देने छै, आबि सकै छै, मगर गाड़ीपर सँ एहि कात देखा नहि रहल छै। अहू कातसँ माटि या कोनो एहन तरीकासँ बना दैतियै जे अहू कातसँ आदमी चलि सकै छलै या मोटरसाइकिल जा सकै छलै। मगर देख सकै छियै अपने सब जे केहन जान लैवला एहिठाम सिस्टम कयल गेल छै। एहि दृश्यमे देख सकबै एतऽसँ ओतऽ एहि एरियामे हर जगह एहि तरीकासँ बनायल गेल छै। एक आदमीसँ बात करि रहल छै आओर कंस्ट्रक्शनके बारेमे। अपनेके शुभ नाम की भेल? संतोष कुमार। आ कहलहुँ ई कंस्ट्रक्शनके कोन कम्पनीके ठीका छै? कोन कम्पनीके छै हमरा नहि थाह छै। ककर छियै? ककर ठीका छियै रे? ककर ठीका छै? ओ तऽ मनोज यादव काम करबै छै एहिठाम, खाली मनोज यादव काम करबै छै। ए मनोज यादव काम करबै छै तऽ ठीके छै। कंस्ट्रक्शनके बारेमे नहि छै कोन कम्पनीके ठीका छै, मगर ई जे छै एहिठाम चढ़ैवला नहि बनेने छै कि एहिठाम बनायल छलै पहिलेसँ या बनेने रहियै, हमे बनेने रहियै, हमरो के बनेने रहियै एहिठाम चढ़ैवला। ई अपनेसँ ओकरा बनेने काटि देलकै। आ तकरा काटि देलकै। हँ। हम एहिमे जे काम सब करै छलै कामदार सब से काटलकै। हूँ। तऽ अहाँ सब बनेने रहियै? हँ। तऽ एहिठाम एतऽसँ ओतऽ देख रहल छै जे पूरा जतऽ जतऽ एहि एरियामे छै सबटे कहै छै सबटे सबटे काम करके छोड़ दै चलि जाइ छै। एहिठाम अपने सब कहै छै नहि काटू तऽ फेर काटि दै छै, चलि जाइ छै। ओ नहि बनबै नहि छै, घरबो नहि करै छै। आ ई कते दिनसँ एना छै? एहिठाम ई 3-4 दिन छै, 4 दिन से एना भेलै। पहिले तऽ बनेने रहियै एहिठाम जायवला, अखनी नहि, आब काटि देलकै फेरो तऽ आब नहि छै। तऽ अपने एहिके विषयमे की कहै लए चाहै छियै? केना होना चाही? अहिना होना चाही या कहने रहियै जे बना दह, बना दह, कहै छै कि नहि काम करै छै अखनी। तऽ आब कते माथा पेची करतै हरदम सब गोरे, ककरो गप थोड़ी सुनै छै। तऽ अपने सब देखलियै एखुनका दृश्यमे जे केहन तरीकासँ काम कयल गेल छै कंस्ट्रक्शनके, आओर एकर प्रतिक्रियाके लेल कमेंट बॉक्समे अपने सब जरूर लिखब। देखू भाइजी, बात एन्नेके ई छै कि एन्नेके पहिले लोक सबके जागरूक हुए पड़तै। एन्नेके लोक सब जे छै से आवाज नहि उठा रहल छै। काल्हि खिनमा रातिके बात छै कि एन्ने 2टा मोटरसाइकिल गिरै छै, हमरे आरके हल्ला करने छियै तऽ बचल छै, तऽ ओन्ने देख एकटा मोटरसाइकिल अगर गिरै छै तऽ आदमीके बहुत बुरा हाल हेतै। हँ हँ, तऽ वएह रोके पड़ै छै। तऽ ओन्ने ना कोनो ओ देने छै, व्यवस्था देने छै कि आदमी रुकतै, कुछो नहि लगेने छै, सीधा तोड़ि देने छै। से बात अहाँ ओन्ने देख सकै छियै। एगो होइ छै कि कोनो रेबिन दए दै छै एन्ने से ओन्ने तक तऽ ओ बचतियै। अपने सब कहलियै तब ने लगेलकै। नहि, ओ तऽ कहैवला बात नहि छै। ओकरा आओरके जब एते निर्माण करै छै तऽ एते बुद्धि तऽ होना चाही कि ओन्ने रेबिन दियै, रास्ता घेरैके चाही। ओ रास्ता छै, आदमी तऽ एते जेतै। ई ई जे छै ने एगो मनोज ठेकेदार छै, वएह ई सब चलबै छै। हँ, ओ ठेकेदार छै। ई जे छै गिलेशनोके ओकरे ठेका छै। ई जे निर्माण भए रहल छै ओकरे ठेका पर भए रहल छै। वएह ई सब करै छै, वएह ओकरे आदमी सब ई सबमे रहै छै। अहाँ सबके ई नीक लगल कि नहि नीक लगल जे एना जानलेवा सिस्टम से भेलै ने? ई सिस्टम जानलेवा से भेलै, ई तऽ नीक तऽ नहि, नीक कहलासँ तऽ नहि हेतै। ई विकास भए रहल छै, लेकिन ई मे छै कि एहिमे विकास करैके लागि ध्यान नहि दै छै। ई एक दाबि राखि देलै, आब 6 महीना एना रहतै, ओकर बाद आब किछु हेतै। फेर जब हेतै ओकरो 6 महीना बाद फेर हेतै। एना होइ छै, 6-6 महीना गैप पर आबै छै, तोड़ै छै, फेर चलि जाइ छै, फेर एलै, तोड़लै, फेर चलि गेलै, सेना होइ छै। बीच बीचमे छोड़ि छोड़ि कऽ करै छै। हँ, छोड़ि छोड़िके, लम्बा गैपमे छोड़ि छोड़िके करै छै। आर ओहो लगनके टाइममे एक दाबि छलै, सहीमे नाला बनलै, फेर कोनो लगन एतै फेर काम हेतै। लगनमे देखिके काम होइ छै एन्ने, एन्ने खुला टाइममे काम नहि हेतै, से भए रहल छै एन्ने। तऽ ओना जे होइ छै कि विकास करियै से ध्यान नहि छै, नहि बजटके ध्यान छै कि बजट उठबै ला छै केना, से खोजै ला छै, करि रहल छै। ई काम अगर 6 महीना करे तऽ ई काम कम्प्लीट भए जेतै, लेकिन गैप गैप करे करै छै तऽ ओ नहि भए रहल छै। आओर ई एकटा छै भूत बंगला, तऽ ई 5 सालसँ बन्दे छै। आओर ई बनाके की विकास भेल छै से अखनी कोइ नहि बुझल छै कि हटिया उजारके अखनी की विकास भए रहल छै, केकरो थाह नहि लागै छै। ना सेटरके अखनी तक कोनो जोगाड़ या स्थिति दोकानदारके देने छै, से सब स्थिति यऽ। दर्शक वृंद, अपने सब देखलिए एहिठामका स्थानीय सबके कहनाइ की छै से तऽ अपने सब देखबे केलिए। आओर विकास करै छै आओर सप्तरी जिला डेवलप भऽ रहल छै। नीकवला बात छियै। विकास करैके एकटा तरीका होइ छै जे आदमीके जानपर कोनो हमला नहि पहुँचना चाही, तेहन किसिमसँ करि सकै छै। मगर एहिठाम देखबे केलिए केहन तरीका करि रहल छै, तऽ आदमी सबके जानपर कोनो हमला नहि हेतै तेहन तरीकासँ बहुत उपाय सब छै, तेहन तरीकासँ करि सकै छै, मगर ताहि किसिमसँ नहि भऽ रहल छै।